नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक के किछु मुख्य खबर सब लऽ के अपने सबक समक्ष उपस्थित छी। सबसँ पहिले अपने सबके बतबैत चली जे मिट्टी कोड़े के दौरान धसना खसै सँ एकटा बालिका के मृत्यु भऽ गेल, जखन कि 3 गोटे जख्मी भऽ गेलथि। तीनू जख्मी के डीएमसीएच रेफर कऽ देल गेल अछि। मधेपुर थाना के फटकी अकाही टोला नहर के पास ई घटना घटल है। सब जख्मी के परिजन इलाज के लेल मधेपुर अस्पताल में भर्ती करेलनि। 4टा बच्ची एक संग माटि कोड़े के लेल अकाई पोखरि नहर के किनारे गेल छली। मधेपुर थाना के फटकी अकाही टोला में मिट्टी कोड़े के दौरान धसना खसी सँ एकटा बालिका के मृत्यु भ गेल, जखन कि 3टा बालिका जख्मी भ गेली। मृत लड़की फटकी अकाही टोला के मुस्फा मंसूरी के पुत्री रुखसार परवीन बतायल गेल अछि, जखन कि जख्मी लड़की में मंजूर आलम के पुत्री गुलनाज खातून 17 वर्षीय तथा नजराना खातून 13 वर्षीय एवं मोहम्मद बच्चा बाबू के पुत्री नाजो खातून 16 वर्षीय छथि। सब जख्मी के परिजन इलाज के लेल मधेपुर अस्पताल में भर्ती करौलनि, जतऽ चिकित्सक डॉक्टर मुस्तहसन हाशमी रुखसार के मृत घोषित कऽ देलनि, जखन कि गंभीर रूप से जख्मी अन्य 3टा लड़की के प्राथमिक उपचार के केला के बाद बेहतर इलाज के लेल डीएमसीएच रेफर कऽ देल गेल। जानकारी के अनुसार 4टा बालिका बृहस्पति दिन करीब 10:30 बजे मिट्टी कोड़े के लेल गामक अकाही पोखरि के निकट बनल नहर में गेल छली। चारू मिट्टी कोड़ि रहल छलै। एहि दौरान ऊपर सँ माटिक धसना खसि पड़ल। सब लड़की ओहिमे दबि गेली। हल्ला भेला के बाद अगल बगल एवं टोल पर सँ लोक नहर के पास दौड़ल। मिट्टी के नीचा दबल बच्ची सबके बाहर निकालि के इलाज के लेल मधेपुर पीएससी पर अनलनि, जतऽ रुखसार के चिकित्सक सबके द्वारा मृत घोषित कऽ देल गेल। मधेपुर अस्पताल पर पहुंचल एसआई अजय कुमार प्रसाद के परिजन सब घटना के इत्तेफाक से भेल हादसा बतबैत सबके पोस्टमार्टम करे से मना कऽ देलनि। एकर बाद परिजन मृतिका रुखसार के सब लऽ के गाम चलि गेला। एम्हर एहि घटना के बाद फटकी अकाही टोला में मातमी सन्नाटा पसरि गेल अछि। ओतहिए अपने सबके बतबैत चली जे पैक्स चुनाव के लेल जे नामांकन भेल छल, प्रबंध समिति सदस्य पद के लेल जतऽ 202टा नामांकन भेल छल, ओतहिए अध्यक्ष पद के लेल कुल 45टा नामांकन भेल छल, जाहिमे आइ समीक्षा केला के बाद अध्यक्ष पद के लेल 3टा नामांकन पत्र में त्रुटि पेला के कारण रद्द कऽ देल गेल। ओतहिए प्रबंध समिति सदस्य पद के 21टा नामांकन पत्र में त्रुटि पेला के कारण रद्द कऽ देल गेल। अपने सबके बतबैत चली जे अध्यक्ष पद के लेल जे 3टा नामांकन रद्द भेल अछि, ताहिमे सुंदर विराजित पंचायत सँ लाल बहादुर यादव, द्वालक पंचायत सँ लड्डूवती देवी एवं नवादा पंचायत सँ बबलू पांडे के नामांकन रद्द भेल। ओतहि सदस्य पद के लेल कुल 21टा नामांकन रद्द भेल, जाहिमे तढ़िया पंचायत सँ सरस्वती देवी, रामकृष्ण यादव, रूना देवी, सचिन कुमार व्यास एवं रामपरी देवी। रहुआ पंचायत सँ अब्दुल लतीफ के नामांकन पत्र में त्रुटि पायल गेल एवं सुधा देवी के पत्र में सेहो त्रुटि पायल गेल। द्वालक सँ लाल मोहम्मद एवं सुंदर विराजित सँ इंदल यादव, जगदीश यादव, योगेंद्र पासवान, राजकुमार यादव, सुभाष कुमार यादव, पुनेंद्र कुमार यादव के नामांकन पत्र में त्रुटि पायल गेल और ताहि कारण सँ ई नामांकन के रद्द कऽ देल गेल। ओतहिए नवादा पंचायत में छेदी यादव, बीबी मुन्नी परवीन, बीना देवी, मोहम्मद निजामुद्दीन, शत्रुघ्न महतो, सरोज कुमार यादव एवं सिकंदर पासवान के नामांकन रद्द कऽ देल गेल। ओतहिए अपने सबके बतबैत चली तऽ प्रेम प्रसंग में बालिका के अपहरण, एफआईआर दर्ज। शादी के नियत सँ प्रेम प्रसंग में एकटा 19 वर्षीय लड़की के कथित तौर पर अपहरण के मामला सामने आयल अछि। घटना मधेपुर थाना क्षेत्र के एकटा गामक बतायल गेल अछि। लड़की के अपहरण विगत 30 जनवरी के साँझ में कयल लेल गेल। एहि संबंध में लड़की के पिता बुध दिन थाना में एफआईआर दर्ज करौलनि, जाहि में गामक एकटा युवक सहित 5 लोग के नामजद कयल गेल अछि। थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह बतेलनि जे अपहृता के बरामदगी एवं अपहरणकर्ता के गिरफ्तारी के प्रयास लगातार जारी अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र किछु नव जानकारी के संग, क्षेत्र किछु नव खबर के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।